नमस्कार, अपन न्यूज में स्वागत अछि। शुरू करी हेडलाइन से। प्रदेश 2 के नाम आ राजधानी निष्कर्ष लगाब फागुन 22 गते बचाओल गेल बैसार घुसकाओल गेल, आब 30 गते बैसत। पिछड़ा वर्ग महासंघ के नेतृत्व में प्रदेश 2 मुख्यमंत्री कार्यालय घेराव, सहमति कार्यान्वयन नहीं केने आरोप। राष्ट्रीय सभा के राष्ट्रीय सभा के 19 गोट सांसद के पदावधि समाप्त, बुध दिन नया सांसद शपथ लेत। सांसद पदावधि समाप्त भेला बाद अर्थमंत्री खतिवड़ा से राजीनामा, पुनर्नियुक्त भ रहल आ फेर से मंत्री बनि सकबाक संभावना। आ कोरोना वायरस नेपाल घुसऽ नहीं देबक, हरेक काज भ रहल सरकार के दावी, विमानस्थल में चेक जांच में कराई। आब समाचार विस्तार से। प्रदेश 2 के नाव आ राजधानी के निष्कर्ष लगाब फागुन 22 गते बजाओल गेल बैसार घुसकाओल गेल अछि। प्रदेश 2 प्रदेश सभा सचिवालय बैसार आ फागुन 30 गते बैसबाक जनौलक अछि। फागुन पूर्णिमा लगचियायल आ विवाह के सीजन भेला सँ सांसद लोकनि सेहो अपन अपन जिला में रहला सँ बैसार स्थगित करऽ पड़ल जनाओल गेल अछि। एहिसँ पहिने 22 गते प्रदेश 2 के नाव आ राजधानी के विषय में परामर्श करबाक आ 23 गते मतदान सँ एहि विषय के निष्कर्ष लगेबाक कहल गेल छल। करीब 3 महीना सँ प्रदेश सभा बैसार बैस नहि सकल अछि। प्रदेश 2 के राजधानी के विषय में दल सब बीच सहमति जुटलो पर नाव के विषय में दल सब अपन अपन अड़ान में यथावत अछि। प्रदेश 2 के उद्योग, पर्यटन, वन तथा वातावरण राज्य मंत्री सुरेश मंडल बहुसंख्यक ऊपर अल्पसंख्यक सब राज करैत आयल समय पछिलका परिवर्तन बहुतो के लेल अपच भ रहल धारणा रखलनि अछि। धनुषाक क्षीरेश्वरनाथ नगरपालिका में मंगल दिन लोप उन्मुख कुशवाडिया समाज केने सम्मान कार्यक्रम में राज्य मंत्रिमंडल बहुसंख्यक सभक मत सँ अल्पसंख्यक सब नेता आ मंत्री बनबाक परंपरा रहल आ एखन आबि कऽ ई बात बहुतो के पचऽ नहि सकि रहल धारणा रखने छलनि। ओ कुशवाडिया समाज जकाँ अपना सेहो जनजाति भेल बतबैत जनजाति के पीड़ा आ चुनौती नीक सँ बुझने बतौलनि। टॉयलेटो हेतै। और रहि गेलै एहि पर कनि जेना जे एहि समुदायके अगुआ साथी सब है, ई भाई पढ़ल लिखल है, एहने भाई सबके हमसब बोला के एकरा जिम्मा देबै कि एहि समुदायके जनसंख्या कते है, नहीं पढ़ाई लिखाई के अवस्था की है, शिक्षा के स्तर कते है। तेनाहिते अहाँके सवाल एलै कि हमसब पढ़ नहि पबै छी, सरकार अखनी स्कूल जेबै तऽ भत्तो देतै, स्कूल तऽ जाय पड़लै ने, आ खाली कहबै हमरा नहि पढ़ऽ देलकै नहि पढ़ऽ देलकै तऽ नहि भेलै। आब सब कोइ बुझैवला छै। राज्यमंत्रिमंडल जनजाति सबसँ बड़का राज्यमंत्रिमंडल जनजाति के सबसँ बड़का पहिचान के समस्या रहल कहैत प्रदेश सरकार डोम हलखोर मेस्तर के लेल जनतावास कार्यक्रम मार्फत घर बनबा रहल आ कुशवाडिया पत्थरकट्टा सिलकट्टा कुशवाधिया आ कुचवाधिया के लेल सेहो अगिलका दिन में जनता आवास के माध्यम से घर बनावल के लेल पहलकदमी लेबाक आश्वासन देने छलनि। काम तऽ बहुते करऽ के है, एहि दुआरे कि एक कामे नहि भेलै आइ तक। अहाँ सब कहबै कि कते काम केलियै, कामे नहि भेलै। 20-25 वर्ष, 15 वर्ष, 15 वर्ष जे जन प्रतिनिधि नहि रहलै ताहिके चलते की भेलै, कामे नहि भेल छलै। और काम आब शुरू भेलै, चारू भर कामके बाकी है, सब काम करऽके बाकी है। ताहि दुआरे हमसब दिन राति लागि कऽ काम सब कऽ रहल छी। ई प्रदेश ओनाहितो अहाँके सबसँ बेसी जनसंख्या वाला प्रदेश। राज्यमंत्री मंडल समुदाय के अगुआ सबके शिक्षा के स्तर सहित के विषय में समाज में चेतना जगाबऽ सेहो आग्रह केलनि। कार्यक्रम में कुशवाडिया समाज सब विभिन्न क्षेत्र में सफलता प्राप्त केनिहार सबके सम्मान समेत कयल गेल छल। नेपाल विद्युत प्राधिकरण राष्ट्रीय कर्मचारी यूनियन प्रदेश नंबर 2 के एकता के 11म अधिवेशन जनकपुर धाम में शुरू भेल अछि। प्रदेश 2 में नया कार्य समिति चयन करबाक आ प्राधिकरण में आबद्ध दुनू संगठन के एक करबाक उद्देश्य सँ नेकपाक प्रदेश सभा सदस्य शत्रुघ्न महतो के विशेष उपस्थिति में कार्यक्रम के आयोजन कयल गेल छल। त्यसलाई कसरी व्यवस्थापन गर्ने, घटनाहरू नघटोस्, ठुल्ठुला घटनाहरू कसरी नघटोस् भन्ने हिसाबले तपाईँहरू म कार्यालय प्रमुखजीहरूलाई अनुरोध गरेँ कि अब त्यसलाई पूर्व तयारी गर्नु। नेकपा अपन विभिन्न जनवर्गीय संगठन आ शुभेच्छुक संगठन सबके एकता करबा रहल अछि। कार्यक्रम में उपस्थित प्रदेश नंबर 2 के विभिन्न कार्यालय के कार्यालय प्रमुख लोकनि सहित संगठन आबद्ध कर्मचारी संगठन सबके संगठन के विषय में आ समस्या चुनौती के विषय में स्पष्ट केने छलनि। विभिन्न 15 सूत्रीय माग रखैत नेपाल पिछड़ा वर्ग ओबीसी महासंघ प्रदेश नंबर 2 के मुख्यमंत्री कार्यालय घेराव करबाक संगे प्रदर्शन केलक अछि। ओबीसी महासंघ प्रदेश नंबर 2 के अगुवाई में मंगल दिन गोपाल धर्मशाला से निकलल विरोध जुलूस मुख्यमंत्री तथा मंत्री परिषद के कार्यालय आगा पहुंच कऽ प्रदर्शन आ घेराव समेत केलक अछि। विनियोजन होबयवला बजेट में संसद सँ वार्ड तह धरि पिछड़ा वर्ग के लक्षित कऽ बजेट छुटियाओल जेबाक चाही। छात्रवृत्ति लागू कराओल जेबाक चाही। 60 वर्ष उमेर पहुँचल सबके वृद्ध भत्ता देल जेबाक चाही। मगही, भोजपुरी आ अवधि सहितक भाषा के प्राथमिकता में राखि कऽ संरक्षण संवर्धन कयल जेबाक चाही सहित के 15 बुदाक माग ओ सब आगू घुसकौने अछि। में उप सचिव जी कहलखिन जे 2 दिनके हमरा जे छै से टाइम दिअ, 2 दिनमे जे छै से हम अपनेके केन्द्रोमे बात करबै, ओहि जे मुख्यमंत्रियोसँ बात कऽ के जे मांग एहिमे पूर्ति होइवला हेतै से हम जे छै अपनेके मांग पूर्ति करब से कहब। ओ मांगमे अपनेके जे छै से नेपाल पिछड़ा ओबीसी महासङ्घ र नेपाल सरकार बीच मिति 64/2/7 माघ गते 3 गते 3 बुन्दे 2065 चैत ज्ञापन पत्र बुझैत मुख्यमंत्री कार्यालय के उपसचिव 2 दिन के समय माग केने आ जायज माग संबोधन कराबक लेल पहलकदमी लेबाक प्रतिबद्धता जाहिर केने ओबीसी महासंघ प्रदेश नंबर 2 के सह संयोजक उमेश कुमार ठाकुर बतौलनि अछि। नेपाल सरकार संग बेर बेर भेल सहमति सब कार्यान्वयन होबय नहि सकल कहैत ओ सब सुनवाई नहि भेला पर कड़ा आंदोलन में जेबाक सेहो चेतावनी देने छलनि। शहीदनगर के सुरक्षा आ शांति सुरक्षा व्यवस्था के प्रभावकारी बनाबऽ नगरपालिका नेपाल प्रहरी आ सशस्त्र प्रहरी के 2टा मोटरसाइकिल उपलब्ध करौलक अछि। शहीदनगर नगरपालिका के प्रमुख उदय कुमार बरबरिया यादव शहीद नगरपालिका के बहुत ठाम सब में एखनो गाड़ी से तुरंत पहुँचके अवस्था नहीं रहल आ समस्या सब भऽ रहल कहैत ओकरा मद्देनजर करैत तत्काल के लेल नगरसभा आ कार्यपालिका के निर्णय अनुसार नेपाल आ सशस्त्र प्रहरी के 2टा यूनिट के 1-1टा मोटरसाइकिल वितरण कयल गेल बतौलनि अछि। पारित हामीले नगरसभामा पनि भनेका थियौँ, शान्ति सुरक्षा कायम गर्नको निम्ति शहीद नगर नगरपालिकामा सुरक्षा अवस्था पनि चुस्तदुस्त राख्नको निम्ति ठुलो ठुला गाडीहरू उहाँ ईश्वर साहसँग 110 गाडी छन्, त्यो गाउँमा जाँदैनन्। अब इलाका प्रहरी कार्यालयमा पनि गाडी छन्, त्यो गाडी पनि गाउँ बस्ती बस्तीमा जान सक्दैनन्। त्यही भएर हामी त्यही दुइटै इकाइलाई, दुइटै सुरक्षा युनिटलाई 1-1वटा बाइक नगरसभाकोबाट निर्णय गरेर हस्तान्तरण मेयर बरबरिया नगरपालिकाक समृद्धिके लेल सुरक्षा सेहो ओतबे आवश्यक रहल आ नयाँ प्रहरी यूनिट सब सेहो बढ़ाओल गेलासँ प्रहरी के सहयोग केने बतौलनि। धनुषाक प्रमुख जिलाधिकारी प्रदीप राज कलेल साथी सुरक्षा कायम कर शहीदनगर से शुरू कयल गेल सहयोगी कदम सराहनीय रहल प्रतिक्रिया देने छलनि। कार्यक्रम में दुनू प्रहरी निकाय के प्रहरी प्रमुख सँ लऽ कऽ मोटरसाइकिल प्राप्त केने प्रहरी यूनिट के प्रमुख सभक सेहो सहभागिता छलनि। विश्व के लंबा 15 दिवसीय माध्यमिकी परिक्रमा में सहभागी लोकनि आइ धनुषाक प्रसिद्ध धार्मिक स्थल धनुषा धाम पहुँच गेल अछि। परिक्रमा टोली मंगल के राति विश्राम धनुषा धाम में करैत बुध दिन सप्तेश्वर नाथ महादेव रहल सतोखर में रात्रि विश्राम करत। धनुषा धाम में भगवान श्री राम तोड़ने शिव धनुष के एकटा टुकड़ा खसल जनविश्वास अछि। सतोखर में सप्तऋषि अर्थात सप्तेश्वर नाथ महादेव के बास रहल जनविश्वास अछि। भिनसर पर्वतासँ परिक्रमा टोली धनुषा धाम पहुँचल छलनि। नेपाल भारत के सझिया सांस्कृतिक तथा धार्मिक महत्व के मिथिला माध्यमिकी परिक्रमा में दुनू देश के नागरिक लोकनि के सहभागिता अछि। नेपाल भारतक विभिन्न धार्मिक तीर्थस्थल में रात्रि विश्राम कऽ कऽ भिनसर दोसर ठाम के लेल प्रस्थान करैत यात्रु लोकनि कुल 133 किलोमीटर के दूरी पैदल आ तहु में बिना चप्पल जूता के पार करैत छथि। परिक्रमा सतोखर के बाद औरही आ फेर सँ भारत के बिशौल तथा कलानेश्वर होइत जनकपुर धाम आबि कऽ अंतर्गृह परिक्रमा करैत समापन हैत। मिथिला मध्यमा परिक्रमा के लक्षित करैत जनकपुर धाम में अंतर्गृह परिक्रमा सड़क सरसफाई कार्यक्रम के शुभारंभ कयल गेल अछि। जनकपुर धाम स्थित युवा विकास समाज के अगुवाई में बृहत्तर जनकपुर धाम अंतर्गृह मिथिला परिक्रमा सड़क सरसफाई के शुभारंभ कयल गेल समाज के अध्यक्ष विष्णु शर्मा जानकारी देलनि अछि। 25 गते धरि जनकपुर धाम के अंतर्गृह परिक्रमा प्रत्येक दिन सफाई कयल जायत। पहिल दिन मंगल के जनकपुर धाम वार्ड नंबर 7 मछरी बाजार लग रहल तपसी चौक से ज्ञानकूप धरि सरसफाई कयल गेल अछि। फागुन 25 गते धरि प्रत्येक दिन क्रमशः ज्ञानकूप से पिरारी चौक, पिरारी चौक से मिलसरिया, मिलसरिया से कदम चौक, कदम चौक से मुरली चौक आ फेर से मुरली चौक से तपसी चौक धरि सड़क सरसफाई कयल जायत। युवा सभक सुझाव आ विचार अनुसार समाज के स्थापना भेल संस्थापक रवि कुमार शाह बतौलनि। सरसफाई कार्यक्रम में जनप्रतिनिधि, धनुषाक सीडीओ, विभिन्न सुरक्षाकर्मी, विद्यार्थी तथा शिक्षक सहित सबके सहभागिता छलनि। अपन न्यूज में किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद राष्ट्रीय सभाक 19 सांसद के पदावधि समाप्त, बुद्धि नया सांसद शपथ लेत। सांसद के पदावधि समाप्त भेला बाद अर्थ मंत्री खतिवड़ा से राजीनामा, पुनर्नियुक्त भ फेर मंत्री बनि सकबाक संभावना। आ कोरोना वायरस नेपाल घुसऽ नहि देबऽ हरेक काज कऽ रहल सरकार के दावी। विमानस्थल में चेक जांच में कड़ाई। राष्ट्रीय सभाक 19 सांसद के पदावधि मंगल दिन समाप्त भऽ गेल अछि। तहिना बीतल माघ 9 गते भेल चुनाव सँ निर्वाचित 18 गोटे बुध दिन शपथ लेबऽ जा रहल अछि। बाकी एक सीट मंत्रिपरिषद के सिफारिश में राष्ट्रपति मनोनीत करत। रिपोर्ट। राष्ट्रीय सभा में कुल 59 सांसद सब रहल छै, जाहि में से 56 गोटे चुनाव सँ आ 3 गोटे के सरकारक सिफारिश में राष्ट्रपति मनोनयन केने छल। एहि 59 सांसद में से 1/3 अर्थात 19 गोटे के कार्यकाल मंगल के राति 12 बजे समाप्त भ रहल छै। हुनका सबके मंगल दिन बेरिया में विदाई समेत कयल जा चुकल छै। ओ सब अपन 2 वर्षक कार्यकाल पूरा क क विदाबारी लेने छै। राष्ट्रीय सभा के पहिल बैठक 2074 साल फागुन 21 गते बैसल छल। इहे मिति के आधार मानि क 19 सांसद सभक 2 वर्षक कार्यकाल पूरा भेल छै। एहिसँ पहिने केकर कार्यकाल कतेक हेबाक बाद 2075 साल अखाड़ 4 गते गोला प्रथा द्वारा तय कयल गेल छल। एना क कयल गेल गोला प्रथा सँ 2 वर्ष मात्र भाग में पड़ल सभक पदावधि समाप्त भेल छै। राष्ट्रीय सभा सँ के विदा भ रहल। राष्ट्रीय सभा के 59 में सँ 19 सांसद के कार्यकाल पूरा भ विदा भेल छै, जाहि में 19 गोटे निर्वाचित आ 1 मनोनीत सांसद अछि। विदा होवला में सरिता परसाई, सुरेंद्र राज पांडे, हरिचरण शिवाकोटी, रामप्रीत पासवान, बिंदा देवी आले, बृखेश चंद्र लाल, बद्री प्रसाद पांडे, बलराम प्रसाद बास्कोटा, मीना बुढ़ा, मुक्ता कुमारी यादव, डॉक्टर युवराज खतिवड़ा, युटोल तामांग, रमेश प्रसाद यादव, राजकुमार यादव, धन कुमारी खतिवड़ा, कमला कुमारी ओली, काली बहादुर मल्ल आ खेमराज नेपाली रहल छै। तहिना दुर्गा प्रसाद उपाध्याय के निधन भेला सँ हुनक पद खाली छल। राष्ट्रीय सभा में नया सांसद के 19 सांसद विदा भेला संगे नया सांसद सब ओहिठाम में आबि रहल छै। बीतल माघ 9 गते भेल राष्ट्रीय सभा के चुनाव में जीतल 18 सांसद बुध दिन 11 बजे शपथ ग्रहण करऽ जा रहल छै। बाकी एक सांसद राष्ट्रपति सँ मनोनीत होबऽ बाकी छै। नया आबऽ वाला सांसद सब में गोपी अच्छामी, मंदिरा गौतम, देवेंद्र दहाल, शेखर सिंह, तुलसा दहाल, मृगेंद्र सिंह यादव, राधेश्याम पासवान, बेदूराम भूसाल, गंगा कुमारी बेलवासे, नारायण काजी श्रेष्ठ, भगवती न्यौपाने, बिमला घिमरे, गोपाल भट्टराय, जग प्रसाद शर्मा, माया प्रसाद शर्मा, सुमित्रा बीसी, तारामान स्वार आ शारदा भट्ट रहल छै। राष्ट्रीय सभा में प्रतिपक्षी के अवस्था नाजुक। प्रतिनिधि सभा में प्रतिपक्षी के अवस्था ठीक ठाक रहलो पर राष्ट्रीय सभा में प्रतिपक्षी के अवस्था नाजुक रहल छै। 59 सदस्य रहल राष्ट्रीय सभा में नेकपा के 47 सीट रहल छै, जबकि प्रमुख प्रतिपक्षी कांग्रेस के 6, राजपा के 2 आ समाजवादी के 1 सीट मात्र रहल छै। माघ 9 गते भेल राष्ट्रीय सभा के निर्वाचन में कांग्रेस 7 सीट गुमौने छल। एहिसँ पहिने कांग्रेस के 13 सीट छल। राष्ट्रीय सभा में प्रत्येक प्रदेश सँ 8-8 गोटे क 56 आ राष्ट्रपति सँ 3 गोटे मनोनीत क 59 सदस्य रहल राष्ट्रीय सभा के व्यवस्था संविधान कयने छै। राष्ट्रीय सभा स्थायी सदन के रूप में रहल छै। प्रत्येक 1/3 सदस्य के पदावधि प्रत्येक 2 वर्ष में समाप्त हेबाक व्यवस्था छै। इहे व्यवस्था अनुसार 19 गोटे के पदावधि मंगल दिन समाप्त भेल छै। अपन टेलीविजनक लेल अजय शाह, शिवाली। राष्ट्रीय सभा से विदाई भ रहल समय सांसद लोकनि राष्ट्रीय सभा के प्रभावकारी तरीका से भूमिका निर्वाह कर शुभकामना देलक अछि। अपन 2 वर्षक कार्यकाल के समय संपन्न भेल सांसद सब अपन अपन अनुभव रखैत सभा के और जिम्मेवार भ के आगा बढ़ शुभकामना देलक अछि। राष्ट्रीय सभा के मंगल दिन के बैसार में मंतव्य रखैत ओ सब सरकार के और जिम्मेवार बनैत जनता के सवाल में ठाढ़ होब, भ्रष्टाचार न्यूनीकरण क सुशासन कायम कर तथा समग्र रूप में जनता के सवाल में आत्मसात कर आग्रह केलक अछि। नेपाली कांग्रेस के राष्ट्रीय सभा सदस्य बद्री प्रसाद पांडे प्रविधिक प्रयोग समय में बैसार संचालन करबाक लगायत के विभिन्न पक्ष में 2 वर्ष में राष्ट्रीय सभा में नीक अभ्यास कयल गेल बतौलनि। किसिमले प्रतिबिम्बित गर्नुपर्थ्यो त्यो सकेनौँ, जसका कारणले एकपटक एउटा क्लस्टर हामीले त्यसलाई हाम्रो रचनात्मकताले छोप्नुपर्छ, हाम्रो सभाको सृजनशीलताले छोप्नुपर्छ। मतदाताका बीचमा जाने प्रदेश सभाका सदस्यहरू, स्थानीय तहका प्रमुख र उपप्रमुखहरूलाई कोही पुरै जित्दैन, कोही पुरै हार्दैन। मतभार र मतदाताको अनुपातमा सबैले जित्ने र सबैले हार्ने अनुपातमा जित्ने यो सिद्धान्त हामीले नियमावलीमा जुन किसिमले प्रतिबिम्बित गर्नुपर्थ्यो त्यो सकेनौँ। नेकपाक काली बहादुर मल्ल अपना राष्ट्रिय सभा सदस्य भऽ कऽ 2 वर्ष के कार्यकाल में बहुत बात सीखऽ के अवसर प्राप्त भेल आ प्रमाणपत्र सहित एकटा योग्यता प्राप्त भेल अनुभव केने बतौलनि। नेपाली कांग्रेस के राष्ट्रिय सभा के लेल प्रमुख सचेतक सरिता प्रसाई अपना जनता के इच्छा अनुसार काज कर सरकार के आग्रह केलनि अछि। आज एउटा यो त शिक्षकको रूपमा म आज यहाँबाट रिटायर हुन खोजिरहेको छु, मलाई त्यो अनुभूति भएको छ। केही भए बनाइएको छ र त्यसलाई कार्यान्वयन गर्ने प्रक्रियामा पनि म समावेश हुन पाएँ भनेर मैले खुसी व्यक्त गरेको थिएँ। अध्यक्ष महोदय, संविधान सभाको बैठक 11 बजे बोलाइएको थियो। तहिना राष्ट्रिय सभा सदस्य हरिचरण शिवाकोटी जनता के निराश नहि बनबैत ठीक से सब दल सबके मिल कऽ देश सञ्चालन कर आग्रह केने छलनि। तहिना राष्ट्रिय सभा सदस्य सब कमला कुमारी ओली, खेमराज नेपाली, धन कुमारी खतिवड़ा, बलराम बास्कोटा, मीना बुढा, मुक्ता कुमार यादव, युटोल तामाङ, रमेश प्रसाद यादव, राजकुमार कुंवर, बिन्दा देवी आले राणा सेहो विदाई के क्षण में अपन अपन अनुभव रखने छलनि। ओ सब अपना सब बैसार में आ विषयगत समिति में बैस कऽ जिम्मेवारी तरीका से भूमिका निर्वाह केने स्मरण करैत जनता के विषय के उठबैत नीक कानून बनेबाक सवाल में जिम्मेवार तरीका से भूमिका निर्वाह केने बतौलनि। मंगल दिन से विदा होबला राष्ट्रिय सभा सदस्य सबमे नेकपा से 8, नेपाली कांग्रेस के 6, राजपा के 2, समाजवादी पार्टी नेपाल के 1 आ राष्ट्रपति से मनोनीत 1 गोटे क 18 गोटे रहल अछि। संचार मंत्री के सेहो भूमिका में रहल अर्थमंत्री डाक्टर युवराज खतिवड़ा मंगल दिन पद से राजीनामा देलक अछि। राष्ट्रिय सभा सदस्य में 2 वर्ष कार्यकाल पूरा करबला 19 गोटे में से मंगल दिन खतिवड़ा के सेहो पदावधि सम्पन्न भेला संगे ओ राजीनामा देलक अछि। हुनक राजीनामा पत्र राष्ट्रपति कार्यालय पहुँच चुकल अछि, मुदा राजीनामा बादो खतिवड़ा के और 6 महीना अर्थमंत्री के जिम्मेवारी देबाक नेकपा के तैयारी अछि। सांसद नहि भेल व्यक्ति 6 महीना धरि मंत्री होबऽ पेबाक संवैधानिक व्यवस्था अनुसार राजीनामा लगले प्रधानमंत्री केपी शर्मा ओली खतिवड़ा के मंत्री में पुनर्नियुक्त कऽ सकबाक नेकपा संसदीय दलक उपनेता सुभाष नेम्बाङ बतौलनि। अर्थमंत्री एवं संचार तथा सूचना प्रविधि मंत्री डाक्टर युवराज खतिवड़ा दूरसंचार सेवा के लाइसेंस होल्ड क काज रोक नहि मिलबाक बतौलनि अछि। नेपाल दूरसंचार प्राधिकरण के 22वां वार्षिक उत्सव कार्यक्रम के संबोधन करैत मंत्री खतिवड़ा लाइसेंस होल्ड करबला ऊपर निर्मम तरीका से कानूनी अधिकार प्रयोग क आगा बढ़ प्राधिकरण के निर्देशन देलनि अछि। राम्रो भूमिका खेलेको भनेर कर्मचारी पुरस्कृत हुनुभयो। मलाई विगतमा सम्झना छ, तोकले फ्रिक्वेन्सी बाँडिन्थ्यो, तोक लाग्यो बाँडियो। कुनै बेला टेलिफोन पनि तोक लाग्थ्यो, टेलिफोनको एउटा लाइन लिनलाई मन्त्रीकोमा तोक। मंत्री खतिवड़ा दूरसंचार के फ्रिक्वेन्सी तोक लगा कऽ बाँटल गेल आ कोनो समय टेलिफोन के तोक लगाबऽ अपना मंत्री समीप पहुँचल स्मरण करैत ओहि युग के अंत कयल जेबाक चाही बतौलनि। ओ प्राधिकरण के व्यवसाय के काज में मंत्रालय हस्तक्षेप नहि करबाक, मुदा मंत्रालय प्रति प्राधिकरण जवाबदेही बनऽ पड़बाक धारणा रखने छलनि। महोत्तरी के मनरा सिसवा के शिक्षक सहदेव प्रसाद यादव पर गोली प्रहार के आरोप में एक गोटे पकड़ा गेल अछि। शिक्षक यादव के गोली प्रहार के आरोप में प्रहरी महोत्तरी औरही वार्ड नंबर 1 के 38 वर्षक संतोष कुमार यादव पकड़ने अछि। सहदेव के बेटी जमाई सेहो रहल अभियुक्त संतोष ऊपर और छानबीन भऽ रहल पुलिस जनौलक अछि। बीतल रवि दिन भिनसर 61 वर्षक यादव पर गोली प्रहार कयल गेल छल। छाती में गोली लागल यादव के जनकपुर में इलाज भऽ रहल अछि। तत्कालीन संविधान सभा सदस्य एवं झापा के पुरान कम्युनिस्ट योद्धा धर्मप्रसाद घिमिरे भारत पश्चिम बंगाल के बगडोगरा में मृत अवस्था में भेटल अछि। इलाका प्रहरी कार्यालय कांकरभिट्टा के प्रहरी नायब उपरीक्षक राजेंद्र पोखरेल के अनुसार आइ भिनसर बागडोगरा के एशियाली राजमार्ग में नक्खू जेल ब्रेकर घिमिरे के मृत अवस्था में भारतीय पुलिस बरामद केलक अछि। झापा के मेचीनगर 13 दुहागढ़ी घर रहल ओ 8 वर्ष डिप्रेशन के दवाई सेवन करैत आयल हुनक परिवारजन सबके कहब अछि। 3 दिन पहिने घर समीप के 4 आली बाजार गेल ओ ओहि दिन से संपर्क विहीन भेल छलनि। विक्रम संवत 2023 से कम्युनिस्ट आंदोलन में लागल 65 वर्षक घिमिरे 2064 साल के संविधान सभा चुनाव में झापा क्षेत्र नंबर 1 में तत्कालीन नेकपा माओवादी के दिस से सभासद निर्वाचित भेल छलथि। झापा विद्रोह के बाद पकड़ायल ओ 9 वर्ष कारागार के सजाय समेत भोगने छलथि। नक्खू कारागार तोड़ावला में से ओ समेत एक छलथि। भारतीय प्रहरी के अनुसार अज्ञात गाड़ी के ठक्कर देल गेला से हुनक मृत्यु भेल होबऽ सकबाक अनुमान कयल जा रहल अछि। मृतक घिमिरे के पत्नी, एकटा बेटा आ 2टा बेटी अछि। मकवानपुर प्रहरी 6 किलो 289 ग्राम 350 मिलीग्राम सोना सहित एकटा भारतीय नागरिक के पकड़लक अछि। हेटौड़ा उपमहानगरपालिका वार्ड नंबर 15 से भारत कर्नाटक रहनिहार 42 वर्षक अब्दुल मजीद अनेकल के पुलिस पकड़लक अछि। वार्ड नंबर 15 स्थित रातो माटे में काठमांडू से वीरगंज दिस आबि रहल बस में चेक जांच करैत समय अब्दुल के संग से सोना बरामद केने जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर के प्रहरी नायब उपरीक्षक सुशील सिंह राठौर जानकारी देलनि अछि। डोल्पा के त्रिपुरा सुंदरी नगरपालिका में अज्ञात रोग के कारण 35 गोटे बीमार भेल अछि। त्रिपुरा सुंदरी 1 में पड़बला करेली काँड़ा में एक सप्ताह से सीजनल फ्लू बताओल जायवाला अज्ञात रोग फैलल अछि। बीमारी के इलाज के लेल दवाई आ चिकित्सक बोकि कऽ काठमांडू से हेलीकॉप्टर जा रहल अछि। कर्णाली प्रदेश के मंत्री सब दवाई सहित चिकित्सक पठाबऽ मांग करबाक निर्णय कऽ कऽ केंद्र में पठौने छल। ई निर्णय के बाद काठमांडू से डोल्पा के लेल हेलीकॉप्टर जाय लगलो पर हवा लगला के कारण मंगल दिन जाय नहीं सकल आ भिनसर जयबाक डोल्पा के प्रदेश सभा सदस्य वीरबहादुर शाही जानकारी देलनि। 45 घर रहल करेली काँड़ा में हरेक घर के लोक बीमार रहल अछि। संचार माध्यम सब में श्रम स्वीकृति तत्काल के लेल बंद कयल गेल समाचार सार्वजनिक भ रहल समय सरकार एहन कोनो निर्णय नहि भेल जनौलक अछि। श्रम रोजगार तथा सामाजिक सुरक्षा मंत्री रामेश्वर राय यादव श्रम स्वीकृति बंद करबाक कोनो औपचारिक निर्णय नहि भेल धारणा रखलनि अछि। विश्वभरि कोरोना वायरस कोविड-19 के संक्रमण पसरल संदर्भ में नेपाल सरकार श्रम स्वीकृति बंद केने समाचार सार्वजनिक भ रहल समय श्रम मंत्री यादव एहन कोनो औपचारिक निर्णय नहि भेल जानकारी देलनि अछि। स्वीकृति रोकिनै सकेको छैन। अहिलेको यो व्यङ्गम परिस्थितिमा कुनै श्रमिकले दुःख नपाओस्, बाटैबाट फर्किनु नपरोस्, ट्रान्जिट पोइन्टमै दुःख नपाओस् भन्नको लागि हामीहरू व्यापक सघन रूपमा गृह मन्त्रालय, स्वास्थ्य मन्त्रालय, सिभिल। एम्हर रवि दिन के मंत्री परिषद बैसार उच्च शिक्षा अध्ययन करबाक लेल विदेश जायवाला विद्यार्थी सभक अध्ययन अनुमति पत्र वितरण बंद केलक अछि। नेपाल भ्रमण वर्ष 2020 सगरमाथा संवाद लगायत के कार्यक्रम सब सेहो सरकार तत्काल नहि करबाक निर्णय केने अछि। चीन के वुहान शहर से पसरल कोरोना वायरस एखन विश्व के अधिकांश देश में पसरि चुकल अछि। यद्यपि नेपाल में एखन कोरोना के संक्रमण नहि देखल गेल अछि। नेपाल में कोरोना वायरस के संक्रमण पसरऽ नहि देबऽ त्रिभुवन विमानस्थल में चेक जाँच में कड़ाई कयल गेल स्वास्थ्य मंत्रालय जनौलक अछि। एहिसँ पहिने चीन लगायत आर देश सबसँ आबयवला नागरिक सभक स्वास्थ्य परीक्षण करैत अयला पर एखन सब देश आबयवला नागरिक सबके परीक्षण शुरू कयल गेल मंत्रालय जनौलक अछि। मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर विकास देवकोटा विमानस्थल के जनशक्ति सेहो दोब्बर कयल गेल धारणा रखलनि अछि। नेपालको अनुसार आफ्ना अस्पतालहरूलाई तम तयार गरेर राख्ने दोस्रो प्लान। यो दुईटा प्लानमा, यो दुईटा फोकस एरियामा स्वास्थ्य तथा जनसङ्ख्या मन्त्रालयले अहिले काम गरिरहेको छ। अब शुक्रराज ट्रपिकल तथा सरुवा रोग अस्पताल के प्रवक्ता सरुवा रोग विशेषज्ञ डाक्टर अनूप बास्तोला प्रकोपग्रस्त देश से आबयवला नागरिक सबके आइसोलेशन में सेहो राखऽ शुरू कयल गेल बतौलनि अछि। दक्षिण कोरिया से घुरल 7 गोटे नेपाली नागरिक सब में सामान्य लक्षण देखल गेला बाद आइसोलेशन में राखल गेल बतौलनि। एम्हर 2 गोटे घर घुरि चुकल अछि, तेना 5 गोटे के रिपोर्ट आबऽ के बाँकी रहल अछि। सरेको देखिएका देशबाट आउने व्यक्तिहरूलाई पनि आइसोलेसन गर्न सुरु गरेका छन्। पछिल्ला दिनहरूमा साउथ कोरियाबाट फर्किने नेपाली नागरिकहरू, दाजुभाइ दिदीबहिनीहरूलाई रुगाखोकी, ज्वरो 14 वरिष्ठ चिकित्सक सुन्दरमणि दीक्षित नेपाल में चीन, जापान लगायत प्रभावित क्षेत्र के नागरिक सब एखनो निर्बाध रूप में आवाजाही कर रहल बतौलनि। विभिन्न देश से नेपाली सब सेहो घुरि रहल अवस्था में बेसी जनघनत्व भेल उपत्यका में एहिके संक्रमण पसरला बाद बड़का रूप लेबऽ सकबाक हुनक चिंता छलनि। अहिले पनि आइरहेका छन्, कोरियन जति पनि आएछन् अहिले पनि आइरहेका छन्। त्यसपछि नेपाली कोरियाबाट, भनौँ थाइल्यान्डबाट, कोरियाबाट जहाँ जहाँ नेपालीहरू छन् संक्रमण, जापानबाट आइरहेका छन्। मौसम परिवर्तन सँगै सर्दी खोकी के प्रकोप सेहो देखल गेल कहैत चिकित्सक सब नियमित रूप में साबुन पानी से हाथ धोबऽ सेहो आग्रह करैत छथि। चीन में देखल गेल नोवेल कोरोना वायरस के कारण मृतक के संख्या 3120 पहुंचल अछि। पछिलका तथ्यांक अनुसार विश्वभरि में कोरोना वायरस से 91,347 गोटे संक्रमित रहल पुष्टि भेल अछि। कोविड-19 से चीन बाहर सबसँ बेसी ईरान में 66 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना इटली में 52, दक्षिण कोरिया में 28, जापान में 13, अमेरिका में 6, फ्रांस में 3, हांगकांग में 2, थाईलैंड में 1, ताइवान में 1, फिलीपींस में 1, सेन मैरिनो में 1, ऑस्ट्रेलिया में 1 गोटे के मृत्यु भेल अछि। बीतल दिसंबर महीना के अंत से चीन के हुएई प्रांत के वुहान शहर से पसरल ई वायरस के संक्रमण एखन धरि 70 से बेसी देश में पसरि चुकल अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर से। प्रदेश 2 के नाम आ राजधानी निष्कर्ष लगाब फागुन 22 गते बजाओल गेल बैसार घुसकाओल गेल, आब 30 गते बैसार बैसत। पिछड़ा वर्ग महासंघ के नेतृत्व में प्रदेश 2 के मुख्यमंत्री कार्यालय घेराव आ प्रदर्शन, सहमति कार्यान्वयन नहीं केने आरोप। राष्ट्रीय सभा 19 सांसद के पदावधि समाप्त, बुध दिन नया सांसद सब शपथ लेत। सांसद के पदावधि समाप्त भेला बाद अर्थमंत्री खतिवड़ा से राजीनामा, पुनर्नियुक्त भ फेर मंत्री बनि सकबाक संभावना। आ कोरोना वायरस नेपाल घुसऽ नहीं देब, हरेक काज कर रहल सरकार के दावी, विमानस्थल में चेक जांच में कड़ाई कयल गेल। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।